हे सती सुधी सुधीर सरस आ सरल श्रोता संग सब्सक्राइबर, अपने समस्त शुभेच्छुक संग समालोचक के मिथिला टीवी में हार्दिक अभिनंदन अछि। अपने सब देख रहल छी यूट्यूब पर मिथिला टीवी, जे अनवरत अपने के देश विदेश तक पहुंचेबाक प्रयास कर रहल अछि। तैं अपने के परम कर्तव्य बनि जाइत अछि जे मिथिला टीवी के तत्क्षण सब्सक्राइब क लेल जाओ, ताकि मिथिला टीवी अपने के अपनहि उपमान सन सुंदरता सगरो संसारी पसारी सके। मिथिला टीवी के संग 2019 के सरस्वती पूजा मनाबी। बुझू समाप्त भ गेल। मान लिअ थाकि क सुति गेलहुँ, उठलहुँ त लिंक भेटल, देखऽ लगलहुँ मिथिला टीवी। सबसँ पहिने भेटल सरस्वती पूजा अवंतिका, जतय बहुत किछु भेलाक बादो किछु नहि भेल, किछु नहि भेल। अपने महीष अछि कुड़हरिए सँ नाथब, तैं हमरा के की कऽ लेत, हमरा के की कहत। तत्फल अछि जे रोहिणी में दू गोट ध्रुव भ गेल अछि। दोनों के प्रथम कक्षा में दू दू टा इलेक्ट्रॉन अछि, तैं दोनों अपना आप के हीलियम बुझै छथि। अध्यक्ष जी, आपके लिए कौन सा गाना बताइए? सारे लड़के बजवाए। ये मुझे थोड़ी सी माइंड से डिस्टर्ब चल रहा है, उतना याद नहीं आ रहा। ऊपर का मुझे याद आ रहा है लेकिन नीचे का धुन थोड़ा नहीं याद आ रहा है। आप लोग को याद है क्या? बनी के सवरिया बस गई तू हर अरे तब हाँ वो सब गा दे, ऐसे भी दीवाना है ये। अच्छा, अध्यक्ष जी का नाम क्या है? अरे घनश्याम जी, बताइए नाम भी रखे ना घनश्याम, ऐसा कोई नाम हो केला नाम रख लिए के बार राम जी के अच्छा रख ले बनी श्याम जी के, वो बड़ा चितखोर रोले ना जी, ऐसा नहीं दीवाना आयल बटे। क्या बात है, इतना मतलब मानना पड़ेगा। धनंजय जी कहाँ गए? वो घनश्याम जी बुलाइए उनको, कहाँ गए? हनुमान जी, बाप रे बापू, पावर उनके से आवेला। बाल कर्मचारी तेरी रोना है ना, टी20 खेलत रही है बाप रे बाप, माने के पड़े। Oh, तो आइए इस प्यारी सी कजरी के माध्यम से ऐसा माना जाता है। मिथिला टीवी के दर्शक श्रोता सब्सक्राइबर के अपन एक छोट परिचय पहले दियो। हमर नाम नंद किशोर झा भेल। हम इलेक्ट्रिकल से इंजीनियरिंग करलहुँ। हम एतऽ प्राइवेट ट्यूशन पढ़ाबै छी। बिहार लोक चेतना मंच एक सोशल ऑर्गेनाइजेशन छियै, ओकर हम अध्यक्ष छी। ओकरे अध्यक्षमे आइ सरस्वती पूजोत्सव के उपलक्ष्यमे, बसंत पंचमी पर सरस्वती पूजोत्सव के उपलक्ष्यमे तृप्ति साकिया जी के हम बोलेने छियनि कीर्तन भजन के लिए। आइ 22वां सरस्वती पूजा बिहार लोक चेतना मंच मना रहल अछि। जी। एहि के अध्यक्ष अपने छियै। अपने के अध्यक्षता में 22वां सरस्वती पूजा हो जा रहल अछि। एकर प्रसन्नता अपने कतेक भऽ रहल अछि? हमरा बहुत प्रसन्नता होइए। एहि साल के बजट कतेक अछि? एहि साल के हमर कोनो खास बजट के एखन कोनो पता नहीं है कते बजट हेतै, लेकिन हमरा लागैए बजट हमर कतौ कम जायत 12-14 लाख, 12 लाख रुपया जरूर चलि के हिसाब से। अगर 4 लाख मान लियौ तऽ 20 चौक 80, 80 लाख रुपया के जे छै से बजट अपने सब एकरा पार करा देलियै। लेकिन संस्था के एकटा 10 लाख रुपया के एकटा कतौ अपने के कार्यालय नहीं भऽ सकल। हम संस्था के कार्यालय, हम अपन अध्यक्षता में संस्था के कार्यालय के पूरा प्रयासरत छी। दोसर, हम जब एके पब्लिक के कहबै, हम अहाँ कहे के कहब कि हमरा पाइ दिअ कार्यालय बनबै ला, तऽ अहाँ नहि देब। एहि के 100 मीटर के दूरी पर एकटा और सरस्वती पूजा भऽ रहल है। एकर की, एकर किया एना किया होइया? महत्वाकांक्षा। मिथिला टीवी अपने के संस्था के संस्थापक सबके एहि सब पहिनहो जे छै से कठोर सवाल के माध्यम से कोशिश केने रहे कि जे दुनू संस्था एक भऽ जाओ। एहि पर अपने सब पहलो के लिए जेना जानकारी हम बतबै छी, एकदम सही जानकारी है। हम फुल एकर पहल केलहुँ, ओकरा लए हमरा 3 महीना मेहनत करऽ पड़ल। 3 महीना ई मेहनत करऽ पड़ल कि जे जे पैघ लोग छथिन या छोट लोग छथिन, जे मिलनसार लोग छथिन, ओकरा हम बहुत कोशिश केलियै। लेकिन कुछ एलिमेंट्स एहन भेल, हमरा हमरा कहल गेल कि नहि, अहाँ संस्थामे इम्हरके कुछ लोगके मना लो, उम्हरके मुस्लिम मना लिअ, मनेलाके बाद अहाँके कुछ कुछ काज भए जायत। तऽ हम एहि लए बहुत कोशिश केलियै, लेकिन हमरा रिजल्ट मिलल कि लास्ट लास्ट एंड मोमेंटमे गड़बड़ा गेल। किया गड़बड़ा गेल? हमरा कहल गेल कि एहन करू, एक बार अहाँ कए लिअ, एक बार हम कए लै छियै। तऽ हम कहलियै कि केना केना हेतै, एक बार हम कए लिअ, एक बार अहाँ बैस जाउ, एक बार हम बैस। हमर घर भेलै किया बैस जाए भाई, दोनों साथ साथ कऽ लिअ। जब एक साथमे हम खाइ सकै छी, बैस सकै छी, अहाँ बताउ हम जाइ छी, एक इन्विटेशन एक बच्चाके हम बतबै छियै जन्मदिन, तऽ हमरा बजबै छी, हम अहाँके पास जाइ छी, तऽ अहाँ किया ने हमरा घर आबि सकै छी? हम किया ने एक साथ बैठ के पूजा कर सकै छी? नहि तऽ सिक्का उछालि दियौ, टॉस उछलतै, ओहिमे जे रिजल्ट होतै ने, जे टॉस जीतत ओहिमे पूजा करत, जे टॉस नहि जीतत पूजा नहि करत। तऽ हम कहलनि एहि चीजके हम सपोर्ट नहि करै छी, हम एहि चीजके सपोर्ट नहि करब। हमर चीज अगर करब तऽ दोनों आदमी साथ भए जाओ, 10-5 लाख रुपया अहाँके बचि जायत, 5 लाख रुपया हमरा बचि जायत, बिल्कुल 5 लाख रुपया से आइ कोनो एक सोशल काम हमरा भए जायत, जे गरीब बिल्कुल बिल्कुल। लेकिन एहि तरहके नहि हुआ, नहि भेलै दुर्भाग्यवश। हम ककरो दोस्त की देब, सौभाग्य कहियो नहि। आइ ओहि संस्था के संस्थापक जे छथि ओ अपने के मंच पर आयल छलाह है। एकर एकर की पॉजिटिव अपने कतऽ तक देखै छियै? ई एकरा हम पॉजिटिव एहि लए नहि सोचै छियै। हमहूँ जाइ छियै ओहिठाम। अच्छा, अपनो के बजायल गेलै? पिछलो साल गेलै, एखनो जेबै। अच्छा। लेकिन हर साल जाइ छियै हम। अच्छा। पॉजिटिविटी एहि मामला मे मानबै जब एक साथ पूजा भऽ जेतै। हाँ। बिना एक साथ बोला बोला हम अहाँ जाइ छी, हम हमरा ओतऽ जाइ छियै, ई एक भेलै औपचारिकता। हाँ। कि हम भी जा रहे हैं, आप भी जा रहे हैं, ठीक है, आएंगे जाएंगे, जाना भी चाहिए, अच्छी हाँ। बात है। लेकिन अगर आप मिथिला समाज या कहिए कि बिहार के समाज को यूनाइट करना चाहते हैं, आज पंजाबी समाज में, आज मुस्लिम समाज में एक मस्जिद में बैठ के सारा लोग इकट्ठा होते हैं कि नहीं? बिल्कुल। हम क्यों नहीं इकट्ठा हो सकते? बिल्कुल। मैंने अभी मिस्टर आनंद इंग्लैंड से आए हुए थे, उसको मैंने इंटरव्यू दिया था परसों, मैं ये बात वहाँ भी बोली थी, हम क्यों नहीं यूनाइट हो सकते? बिल्कुल। तो यूनाइट होने के लिए हम पूरी कोशिश कर, यूनाइट करने का मतलब क्या होता है? हम आपसे हाथ जोड़ेंगे, पैर जोड़ेंगे, कुछ करेंगे। आब एकटा एहन विषय उठि रहल है जे अहाँ सब सब अपना अपना संस्था में जेना अध्यक्ष के पद बनबै छियै, कोषाध्यक्ष के बनबै छियै, तहिना एकटा जेना भारत सरकार के चाहे बिहार सरकार के चाहे कोनो राज्य सरकार के एकटा विदेश मंत्री होइ छै, जे एकटा पद होइ छै, ओहि विदेश मंत्री के पद दऽ कऽ आ ओकरा पर एकटा ओकरा अधिकार दियौ जे ओ बाकी संस्था के संगे संबंध स्थापित करे और एकर दूरगामी लाभ हेतै। तऽ की अपने भारत सरकार के विदेश मंत्री, भारत सरकार में जेना विदेश मंत्री होइ छै, ओ विदेश से ओकर संबंध स्थापित करऽ मे ओकर जिम्मेवारी देल जाइ छै, तहिना अहाँके संस्था में एकटा एहन मंत्री होवे जे सब संस्था के संगे जुड़े और अगर कहियो एहन आवश्यकता पड़े तऽ सब एक मंच पर उपस्थित भऽ कऽ एकटा कार्यक्रम करऽ के लेल एकटा तैयार होमे। तऽ एहन अहाँ सब कहियो एना सोचबै जे एकटा विदेश मंत्री कऽ के या कोनो एकटा एहन मंत्री के पद निरूपित करिए, कोऑर्डिनेशन कमिटी कह दियौ। कोऑर्डिनेशन कमिटी तऽ अपने से लग में ओहि कोऑर्डिनेट कमिटी में एकटा छै से पदाधिकारी दियौ। नहीं नहीं, कोऑर्डिनेशन कमिटी एक आदमी के कोनो बना दियौ, कोऑर्डिनेटर भऽ गेल। हां, कोऑर्डिनेटर जकरा कहै छियै, ओकरा कोऑर्डिनेटर बना कऽ उचित काम छै। तऽ ओ कोऑर्डिनेटर के जिम्मेवारी दियौ जे आइ जे संस्था नहि जुड़लथि ओ हुनका लेल कोनो बात नहि, लेकिन आरो संस्था छै। आइ जेना आइ सरस्वती पूजा में अवंतिका सेक्टर 1 से लऽ कऽ 17 सेक्टर तक में अहाँ सब 50 लाख रुपया उगाही कऽ लेलियै। अच्छा, 15 लाख रुपया अपने के लिए, 15 लाख रुपया 15 लाख रुपया नहीं कहियो, हम एकटा एवरेज बता रहल छी, हम हिडन के हम नहीं बता रहल छी, हम एकटा एवरेज बता रहल छी। अपने ठमन 2टा कार्यक्रम भऽ रहल अइ, 16 सेक्टर में 2टा कार्यक्रम भऽ रहल अइ, 4टा संस्था के। अगर हम कहि रहल छी जे अगर 12 लाख रुपया के बजट एलै तऽ 12 चौक 48 लाख रुपया, 50 लाख रुपया उगाही भेल, लेकिन अहाँके चारू संस्था 20 साल से काज कऽ रहल अइ, लेकिन कतौ आउटपुट नहि देखऽ मे आबि रहल अइ। सबटा रुपया वेस्टेज में जाइए, जकर रुपया के सार्थक खर्चा नहीं होइए। अगर एकटा कोऑर्डिनेट कमिटी, एकटा कोऑर्डिनेट कमिटी अगर बनै छै तो ओ एकटा स्थापित करते कि अगर 14 लाख रुपया हमर बजट ये तो ओहिमे से हम 1 लाख रुपया हम राखब जेकि हम एकटा सामूहिक कार्य करब। एहिके लेल अहाँ सब की तैयार हेबै? हम बिल्कुल तैयार हेबै। सामूहिक कार्यक्रम के लिए हमरा कोनो दिक्कत नहीं। हम 1 लाख रुपया की हम अपना संस्था 50,000 रुपया के लिए हम देब, हमरा कोई दिक्कत नहीं। हम चाहे छी कि यूनाइट हुआ सब चीज। हम चूंकि पुरान संस्था छी, हम 95 97 छी, सबसे पुरान संस्था रोहिणी में अपने छी। हम पूरा कोशिश करै छी, लेकिन देखियो हम बार बार कहै छी, जब अहाँके इच्छा भऽ जायत। आ दोसर हमर एहिठाम के लोग एक आर प्रॉब्लम छै, बाजै नहीं है सामना में, पॉलिटिकल अप्रोच कोनो कोनो सिस्टम से रहै छै लागल। उ नहीं चाहे छै एको मैथिल यूनाइट हुए। जाहि दिन मैथिल यूनाइट भऽ गेलै तहन सारा सारा मिथिला भऽ जेतै, दिल्ली दिल्ली नहीं रहतै, दिल्ली मिथिला कन्वर्ट भऽ जेतै। बिल्कुल श्रीमान, जन प्रेरणा के आई कैम सरस्वती पूजा है, जन प्रेरणा के दसम सरस्वती पूजा छै, पिछला 2009 से हम सब कर रहल छी। एकजुटता के सवाल उठेलियै तऽ एकजुटता अपने आई 2100 मीटर के दूरी पर फेर सरस्वती पूजा 2 ठमन भऽ रहल है, प्रयास के लिए प्रयास कयल गेलै एहि लेल। कोनो नहि छै कि वैचारिक मतभेद छै, कोनो बात नहि छै, पूजा दुनू एके छै। हमहूँ सब ओतऽ जाइ छी, ओहो सब ओतऽ आबै छथिन। आगू हमसब प्रयास करबै जे एक साथ भऽ जाय। आइ एहन एकटा आब एकटा प्रस्ताव आबि रहल है अपने सबके बीचसँ जे सब संस्था एक नहि होमऽ चाहै छथि। बुझा गेल संस्था एक होमऽ मे कोनो ने कतहु हुनका सबके वैधानिक या कोनो वैचारिक या कोनो तरहक अड़चन छनि, लेकिन की एहन संभव छै जेना भारत सरकार दोसर देशसँ, अन्य देशसँ, जाहि देशसँ मित्रता छै चाहे जाहि देशसँ शत्रुता छै, ओकरो लगमे अपन विदेश मंत्री भेजै छै, जे विदेश मंत्री ओहि देशसँ सम्बन्धसँ अपन एकटा कायम करै छै आ नीक सम्बन्ध बनाबऽ चाहै छै। तहिना आब अहाँ सब अपना अपना संस्थामे एकटा एहन कोनो कोऑर्डिनेटर रखबै जे सब संस्था संगे ओकर कनेक्शन करै? निश्चित तौर पर अहाँके सुझाव अनुकरणीय छै। हमहूँ सब पर विचार कऽ रहल छी, कोनो एहन व्यवस्थित आदमी आबै तऽ चुनी हमसब जे सब संस्था के एक साथ करैत, लेकिन आशातीत सफलता मिल नहि पाबै छै, चूँकि वैचारिक मतभेद जे छै सामने उभरि के चलि आबै छै। लेकिन हमसब प्रयासरत छियै, आशा छै जे आगू एहन सम्भावना छै। जेना आइयो एकटा सवाल रहि गेल जे आइ सरस्वती पूजा 10 फरवरी के 50 लाख रुपया अहाँ सब उगाही कऽ लेलियै। 4टा संस्था, चारू संस्था के बजट हमरा जानकारी में आयल जे 12 से 15 लाख। जी जी, निश्चित तौर पर। तऽ आइ 4टा संस्था मिलाकर अगर 12 लाख के लेलियै तऽ 48 लाख रुपया के कलेक्शन भेलै। आइ एकटा संस्था 22 साल से मना रहल छियै, एकटा संस्था 20 साल से मना रहल छियै, एकटा संस्था 18 साल से मना रहल छियै, एकटा संस्था 10 साल से मना रहल छियै। सब संस्था एतेक एतेक चंदा उगाही करै छियै, लेकिन एकोटा के लगमे एकटा निश्चित पता तक नहि अइ, एकटा कतौ स्थान तक नहि अइ, एकटा कोनो अस्थायी कार्य नहि भऽ रहल अइ जकर आउटपुट देखायल जा सके, ओहिठाम से कोनो टा काज कयल। निश्चित तौर पर अगर कहबै सिर्फ पूजा लग सीमित रहि जाइ छै। हमसब जे छै से मने इंफ्रास्ट्रक्चर के मजबूत करिए, कोनो ऑफिस लऽ लियै, कोनो जगह लियै, ताकि लोग ओतऽ बैस सके, लोकके वैवाहिक संबंध भऽ सके, लोक लोकके वैचारिक मेल मिलाप भऽ सकै, ओना सब कऽ नहि पेलियै। ई हमरा सबके असफलता छै, एकरामे 100% जे स्वीकार। अपने सब युवा वर्ग छियै तऽ अपने सब युवा वर्ग सब एहि पर शिक्षित भेला के बाद में जे पुरनका पीढ़ी छलै, ई मानै छी जे ओहिठमन के लोक एकटा छलै विचार जे गृहेशु रहने पिता परस्पर विदेशम मिथिलायाम यूयम भविष्यम, लेकिन जे नया पीढ़ी शिक्षित भेलै, प्रवास केलकै, ओहि समस्या के बुझलकै, तकर बावजूदो ओकर हल किएक नहि ढूंढै छथिन? निश्चित तौर पर हम प्रयास करब, सब संस्था के हम सरस्वती पूजा के बाद प्रयास कऽ रहल छी मीटिंग बैठाबी एक जगह आ एकर समीक्षा कऽ के जे छै से एगो अथी बनि जाय आ एकटा कमिटी बना के सब पूजा जे छै यहाँ जपनीज पार्क हमसब लऽ जाय लए चाहै छी, जपनीज पार्क में पूजा हुए आ सब संस्था मिलके करे। बिल्कुल। आप आई के सरस्वती पूजा के शुभ उपलक्ष्य पर अपने तमाम संस्था बनेनहार के की संदेश देबऽ चाहै छियनि? हम तमाम संस्था बनेनहार के यह संदेश देबऽ चाहै छी, सब एक दूसरे से मिल के एकजुटता से रहैत आ पूर्वांचलक विकास के लेल, पूर्वांचलक जे छै से बेरोजगारी के दूर करऽ के लेल पूरा भरपूर प्रयास करै। आई ईश्वर चौधरी भारतीय रेल सेवा से निवृत्त भए भारत सरकारक उद्योग मंत्रालय में सलाहकारक पद पर मेक इन इंडिया प्रोग्राम के सहयोग दऽ रहल छी। अपन समस्त मिथिलावासी एवं प्रवासी के माँ सरस्वती कृपा के शुभकामना करै छी एवं बसंत पंचमी के बधाई सेहो। धन्यवाद। हम कविता झा समस्त मिथिलावासी से बसंत पंचमी के हार्दिक शुभकामना दैत छी। हे प्रत्यक्षदर्शी, जँ अपने के ई वीडियो नीक लागल तऽ तत्क्षण सब्सक्राइब करू। मिथिला टीवी के संपर्क सूत्र अछि 9971 36 25 84। पता अछि www.mithilatv.wordpress.com।